कैला कटै छी, कैला नाश करै छी अहाँ? हे भगवान, मांस नहीं आते से? हे भगवान रे, मांस मांस कते मांस खतै रे? परसुए त मछली आयल रहलै, कते मांस मांस पर लागल छी अहाँ? बाबू कहलकै ना। ई बुढ़बा त आरो खाली मांस पर चोट कने है। कत गेल बाबू? देखियो ना बाहर में होते बाबू। देख तो सब हमरा टेंशन कर देने हब। प्याज ओनाहिते ओरियायल न है। कत गेलै ई बुढ़बा? की बात कैला ना टेंशन में छे तो? तो नहीं आब। कथी कहने चाहतो? का कथू? हैं, ई घर में कथी होते से कह, कथी चाहे छो तू सब? अरे तू हमरा माइक तार ऊपर करै छे। हम कैला करब तोरा पर? त कथी कह चाहे छे तू से हम नहीं बुझली। काम के वक्त में तोहर कनिया तोरा मांस चाही नै? कथी ला तो से में ना अपना में ना कर रहल ते दुनु से कहता। हम कथी कहबे? कथी कहे कनिया से सुनला कि नै? कथी कहते? कहे मांस लाबै छियै, मांस लाब। तू कहला मांस लाबला, ओहिला सब प्याज के काट देलकै। वही लागी कटने हो। कहै छलियै प्याज के अथी बना के टंगबै, सूख लगा तो कैला में हाथ लगा देलो से का? हम बुझै छियो तोरा खाही के छलो तो दोसर प्याज नहीं एतै। एहि प्याज के झोटी बनबला छलियै, सब प्याज के काट देलकै। अभियो रोक दा ना, नहीं काट ना। शौक रहै छै सब चीज खा के, मांस मछली सब चीज खैथिन, आ प्याज कटाइ छै ओहि लागी छाती करके ही बुढ़बा। अभियो रोक दियो ना। हे भगवान, केना रोक दियै? भनसा नहीं बनता? भात बन गेल है, तरकारी होय के बाकी है। तो तरकारी कोनो चीज के बना लेती तो नहीं होते? घिउरा तिउरा के बना लेती तो नहीं होते? घिउरा के तरकारी बाबू कहै छै माछ मछली खाम, अहाँ के रहैया घिउरा के तरकारी। मांस खैबा रे त तोरा की होइ छौ से कह? त मोन एक दिन भेलै खा लिए के, त तोरा कथी ला बीतल जाइ छौ? टेंट में से ढौआ निकलैया, हमरा खर्च करै छी हम, तो खाली भरि दिन छोरा सुन्दर घुमले फिरले भ गेलै। एक दिन के नहीं हो, दू दिन, दू दिन में अभी हो मांस। बीमारी भ जेतौ तब बुझिया। हाँ बुझलियो, बीमारी होते ना तो हम आप सब बात बुझ गेलो, तोरा दुनू प्राणी के बात बुझ गेलो। जे ई बुढ़वा कोनो हालत में मांस मछली छोड़ दे तो हम बउआ एगो बात जिद्दी आदमी छी, हम बड़ जोर हमरो तोरा दुनू के देखला तो हमरा दिमाग में है जे हम कते जल्दी छोड़ दी। हम जाइ छियो कोनो कुटी टूटी में कंठी ल लेबौ आ भगले, तू ही दुनू प्राणी खाइए पिए, हम नहीं खाबे। कुट्टी में जेबो बाद में, अभी जे कुछ करबो से कह। अभी कति तीमन बनतै? खूब कहै छौ मांस लाब ढौआ। तोरा नहीं छौ ढौआ, तो लाबे, हमर गोर हाथ नहीं है, हम अपने के लाब। तो जान लके या आधा किलो कहबो नहीं तो एक पौआ लाबे, आ एक पौआ चल जाता दोसर भोजन में, तो फायदा कौन? ऐसा बने हम अपने के लाने। लेकिन एगो बात कहे जो आई के बाद हम बात हम त्याग रहल छी, छोड़िए दे रहल छी। ए छोड़बो करबो त आई खाइए के नै, एना करे ना, आइए से छोड़ दो, हम दोनों प्राणी खा ले छी आ तू उपासे रहिया, तब ठीक रहतो, तब जाके काल कंठी ल लिहा होतो ना। अरे तो हम के लाग, तब हम लाइव के लागी सब कोई खो नूनी मिर्चाई के चटनी आ भात, जब तो हम खाब तो तो के लाने खेबे। ई कहै छी जे काम धंधा है नहीं, या कहै छै जे खेतै मांसे आ मछली है। तो जान कनी जल्दी लेबा तो जल्दी खाइब ना, दोसरो काज सब है देखे नहीं छो प्याज होते है ओरियाब के ना। सब प्याज के डंटी बांध के राख, एकरा सुखा के झुंडियाबै चार में, बुझली कि ना? अतबो दिमाग राख। हम जाइ छियौ कनी। आ तो हे बाऊ, वो आधा किलो नहीं ले हा, एक एक किलो ल लिहा। हमरा विचार से एक धारे ल ले ठीक रहतौ। एक धारा के कहते? एक किलो ल लिहा, आ ऊपर से गोरी उरी दूगो होतो तो गोरी ल लिहा, कमजोरी भ गेलै कनिया। जा हाँ आप कहू केहन लागल हमर आइडिया? आइए बाबू जरे अहाँ की खेला कैले छियै? रे ई खेला नहीं करतियै तो मांस केना अयती से कहू? आ मांस नहीं अयतियै तो अहाँ मांस केना खैतियै? आ मांस जे नहीं खैतियै तो अहाँके ताकत केना अयती से कहू? तही दुआरे बुढ़वा के कनिका झपटि के कहलियै आ फटकि के बुढ़वा लतै, अपना सब लपटि के खा ले केना। हाँ ई बात तो बड़ निमन बोली, लेकिन बाबू के जे कहली अहाँ कंठी दिया, आ बाबू जे कंठी जे पेन्हले त मांस मछली आ रे बुढ़वा उ कहियो कंठी नहीं लेतै, उ हमर बाप है, हम चिन्है छी निमन से ना। चुप, एते जोर जोर से बोलली। अरे बजली कैला जानबे कैली ना, कहबे न कैलिए, नाटक कैलिए, ओते नहीं कहती त एते घमती बुढ़वा। तो ये एते नाटक नहीं करे पड़ी छै ने, बेसी भे गेल ना। अच्छा ठीक है, आ कनी है प्याज बचाइए के काटू, कनी बेसी से काटब। अहाँ सब मासो मछली खबी आ प्याज कनिका बेसी लाग जेतै ओहो लागे अहाँ सब। हम नहीं कहै छी बुढ़बा के छाती डरे है, अहाँ काटू ने निमन से, बेसी से काटू कहली हम। बाबू के देखै छियै तऽ एकदम अहूँ के बोले के एकदम मुंह खुलि जाइ है। बाप हे बाप के गाड़ी में कनिका नहीं बजबै तऽ काम केना बनतै? अहाँ कनि कम बाजब, हम कनि बेसी बजबै। आब ले बड़का बड़का प्याज काटू। हाँ ठीक है, लू हम का कनिका देख के अबै छी कनिका खेत। जाओ जाओ जल्दी सानी, आ लेके आओ जल्दी सानी, बनेबो करबै। टाँय टाँय करैत रहतौ, बड टेंशन दै छौ। आइ के बाद भऽ गेलै, हम कंठी लऽ लेली, सब जानो है सब अपन। श्री सीताराम, राधे कृष्ण, राधे कृष्ण, श्री सीताराम। कनिया कतऽ गेली? कनिया लाई। हाँ बाबू आनि देली बाबू। ला न, अब हम एगो सत्संग में चलि गेलियै बुझला, तऽ आब ओहि जगह हमरा एहन ज्ञान भेटल, हम कंठी लऽ लेलियो, हम ओ सब आब बाइकाट भऽ गेलियो, ओ सब हम नहि भोजन करबो, ओ सब हमरा दिल से उतरि गेलो। बाबू आलू तऽ आलू तरकारी नहि होइ छै। आब तो सब अपना में जे जे तोरा सुन के करे के होता करा, हमरा लगी है हमरा आलू परोड़ के सब्जी बना दा, भात बना दा, दालि बना दा, भऽ गेलै। बाबू एक कंठी ले लेलथिन? अरे बात तै ना हम तोरा कहलियो सत्संग में पढ़ि कऽ हमरा ई नीक एकटा आब नीम रास्ता भेट गेल। तोरा सुन जे गिजोगन होइ छलो भने में अलग भऽ गेलै। छोरा के कहि दियौ आइ के बाद जे छै घर में ओ सब नहि होतै। हे भगवान, ई कथी कऽ लेली बाबू अहाँ? अब हमहूँ सब नहीं खबै तब। तऽ निमन बात भेलै ने, और बढ़िया बात भेलै ने, घर के सब आदमी वैष्णव भऽ गेला तब तऽ आरो निमन बात भेलै। जा एहि के सब्जी बनाबऽ जाइ, भऽ गेलै। आ तऽ प्याज कटले रहलियै बाबू से, तऽ प्याज है ओहिमे कुछ कुछ सोयाबीन धऽ दहो, आलू धऽ दहो, एक नंबर तरकारी लगतै। चलि रे बाबू। हाँ ई कथी सब लगा लेला? अरे हमर राय नाम अलग भऽ गेल बुझले। हम एगो सत्संग में गेलियै तऽ हमरा दिमाग में आयल जे हम ओहिठाम कंठी तंठी सब लऽ लेलियै। कंठी लऽ लेला तू? हाँ। गेल लेला मांस लाबऽ? हे यात्रो लाबेला, मांस लाबेला, मांस ला ओकर नाम चर्चा नहि ले हमरा ला, तऽ हम कहि देलियौ वो आलू आनि देलियौ, वो प्याज हेबे करै, आ दूटा परोड़ धऽ दही चाहे सोयाबीन धऽ दही, ओकर तरकारी बनो। हम तऽ कहबू तोहो सब एहि चीज से अथी रह। ए हम सब छोड़ि दे, अपना छोड़ि देलकै आ दोसरो के कते छोड़ि दियला। हे तोरा ओहि सत्संग में कहने होतो तोरा लागी, हमरा सबके लागी नहीं। हे मांस बनतै तऽ मांस बनतै, हम लऽ के अबै छी मांस। जीव हत्या करबा तऽ बढ़िया रहतौ। ए अभी 2 घंटा अगाड़ी तक जीव हत्या होइत रहल तऽ कुछो नहीं, अभी जीव हत्या होते तऽ बड निमन। अरे जब ज्ञान तब सियान, एतबो बात बुझ। बाउ तू नहीं खाइ छा बड निमन, लेकिन जे खाइ है तकरा आत्मा नहीं कल पाब, से कहि दै छियौ। जे मन होइ से कर, जे हमरा तो ओतबे कहि देलियो, दालि भात एगो आलू के सब्जी तो कादा आ भऽ गेलै। कहियो दालि कला, कहियो तरकारी भात कला, भऽ गेलै, ओहिसँ हमरा पूरा भेल। तो दुनू जे मन होइ से कर। जो सुन ना, तोरा तऽ भऽ गेलो। अरे हम सब कथी खबै? तू खैबा आलू के तरकारी, हम सब तऽ मांसे खायब ना। तू सब आलू के तरकारी नहीं खेबे? नहीं खबो हम। आइ कहने छी मांस खायब तऽ मांसे खायब ना, मांस लिए गेल ला ना, लाबऽ पाइ, मांस लऽ के अबै छी हम। देख हमरा हमरा लगन आब ओ शब्दो नहीं बाजब, वही चीज से अब हमरा घृणा होबऽ लागल छै, कहि दिलियौ। तोरा घृणा भऽ गेलो ना? अरे हमरा सबके तऽ घृणा नहीं भेल है ना। नहीं भेलै तऽ कथी, हम कतऽ से ओ घर में आब नहीं अतै। अच्छा तू खाइत रहला तऽ तू पाइ दैत रहला, आब तू नहीं खेबा तऽ तू पाइ नहीं देबो? नहीं नहीं देबो लाबा। बड तो हमरा कहै कि ओ चीज नहीं कर, बात केला नहीं बुझै तू। तू जबरदस्ती अपना गड़ा में ढोल बान्हि लेला आ दोसरो के कहै छौ बान्हि लिअ बाउ, नहीं होतो ई। नहीं होती तो जे घर में बनते से खाते छोड़। अब हमरा बुते उ सब नहीं होतो, वो जीव हत्या सब हमरा। अब देख लो प्याज होते कटा गेलै बाबू। प्याज कटा गेलै ते प्याज के कचरी बना ले। रे कचरी खाइ के रहतै तो मांस केला मंगैतियो। मांस में कथी तो हमरा मुंह से बजबबै छै, भगले जा कने जा उ सब बनाबै, ई ओहिना पागल करैत रहतै। कहि दै छी हम, तोरा तरकारी बनबऽ के हो तो मांसे बनतै, से कहि दै छियौ। पहिले मांस बनतै ओकर बाद कुछो बनतै। हम लऽ के अबै छी मांस, तब हम एहि घर में भोजन करब। खाए बना देतो तोरा, शाकाहारी खेबा ना, आलू के चोखा बन जेतो तोरा लगे आरो कुछो, लेकिन मांस खबी तो मांस खबी हम सब। की हो? नून मिरचाई के चटनी बना दे बाबू के। नून मिरचाई के चटनी? हे प्याज एकोटा ओमे नहीं देब, ठीक बुढ़बा में अपना हम नून मिरचाई के चटनी खा। जा राम भ जागा तू, हम जाइ छी अपन मांस लऽ के अबै छी। जा अपना खाइत रहली तऽ बड़ नीक। तोरो बुद्धि भसिया गेलो की? हिनका हिन जे खाइत रहलथिन तखन तऽ बड़ नीक, आ बंद कर देलथिन ना तो आब हमहूँ सब कंठी ले लू। ई नीक रास्ता है, जगह पर जाए के लिए निमन रास्ता। तो अहाँ अपन निमन रास्ता अथी खोजू ना, खोजिए ले ली की खोजू की खोज ले ली। हम तो कहै छियो तोहो सब लाइन में आवा, निमन बात रहते। हम नहीं करै छी बाबू, हम एहन एहन काम नहीं करै छी। हमरा अपन ता खाय के मन करिया, अहाँ जाउ अपन काम करू, अपन रास्ता अपन खोजू। कतऽ गेलियै ये? कहाँ छी? हाँ की बात है? अरे बनि गेली भात, हम जाइ छी नून मिरचाई पीस दै छी, कहियो बाबू के खाए आबे लागे। बाबू के लागे तरकारी? तरकारी नहीं है। नून मिरचाई जोरे खते? तो कथी जोरे खते? तरकारी कथी कथी लिए? तरकारी बनेबे नहीं कइलिए। नहीं बनेलिए? नहीं। अच्छा हे की पूछत ना बाबू तो कभी कुत्ता छू देल की तरकारी में। ठीक बुझलिए? जाओ नून मिरचाई पीस दे। प्रभा के चक्कर में कथी कथी करे पड़ी है। कहाँ रहनी मांस बनबी से वो ढोलना बांध के चलि गेलकै। तो आब खो बुढ़वाई नूने मिरचाई के चटनी। बाव सुने नहीं था कथी लते हल्ला कैले थे? भूख नहीं लागल अभी? भूख लगल ई दोनों जे भ्या भ्या करे छे दूध पिया बगैर एको बाजी देखलिया बकरी के खाला देलिया। ए ओकरा कोरा में लके पिया देबो, जाके छोड़ दो ना अपने से पी लेते। भ गेलौ अपन दुख मात्र देखल जाय छौ। काल से बकरी पठू बेचले नहीं रहते बकरी उकरी, बुझले? जे कहै छु से बात बुझले? हां अब छुए छा आ खाय छा नहीं ना जाना। रे रे जीव के सेवा है, बुझले कि नहीं? तोरा जी का हम टेरी नहीं छी, जीव के सेवा है। देखा कत निमन खाई कि नहीं खाई? हाँ, खाई है। कोरा में धके खीबे है। ए कते हल्ला करबो बिछाला हल्ला लगाबे खाना। लावा आ गेली बाबू? हाँ आबि गेली। हाँ बैठू। लाव झुट्टो के गिलासो में पानी लावा तो भ जते नहीं। रहै छी बाबू लोटा में। ए बाबू के आइए दे दियो, हम भीतरे खा लेबे। ठीक है अहाँ भीतरे खाओ। चल आजे खेबे त कथी रे? आइए जे खबो तू हर दोसर हो हमर तेसर है। एकर मतलब तो लाबे कलिया? नहीं लाबे त तू खा ना, तू खा, शाकाहारी खैया तो। अच्छा ठीक है ठीक है, हो जहिना घर चले छी चलत है। हैं ई की के देलौ? कते बढ़िया तो छियै बाबू, खैथिन ना। आ कहलियो आलू सोयाबीन के तरकारी करा प्याज त्याज धो दी तो की भेलै? बाबू बनैले रहलियै ना तो कथी कहै छै कुत्ता छू देलकै। तरकारी कुत्ता छू देलकै? हां। आ भात नहीं छुलकै? नहीं। तरकारी बनैले से कुत्ता छू देलकै। आ एते टाटा मांस के टुकड़ा जे ललो हा सीताराम सीताराम, आ उ नहीं छुलकै? बाबू कथी कहै छै मांस जब बनैलियै ना तो शिखर पर रहलियै टांग देले, आ तरकारी के तो शिखर पर कथी लागी टंगबे, आ कुत्ता आके छुई देलकै। माने तोरा सबके खाए वाला कथू नहीं कुत्ता छुलको। आइ हम कंठी लकेलिए तो हमर खाना कुत्ता छू देलकै। ठीक है जा, हमरा जे होइ छै से हम खाइ छी, जा नहीं कोनो बात है, जा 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 श्री सीताराम। रे कथी के हल्ला है? जा जा है कथी भेलो तोरा से हल्ला कइने छा? खाऊ बेर में चैन से नहीं खाइ देबा तो खाइत रहली टेंशन कर दै छौ। कथी पै छौ? छू देलकै त छू देलकै, अब कथी करबो ओकरा? तो वहे त पुछली व कन्या के हमर खाना नहीं छू, हमर खाना कुत्ता छू देलकै आ तोरा दुनू प्राणी के खाना नहीं छू। रे बाबा छू देलकै तब ना तोरा नहीं देलको। छू छूल बा the they कंठी पेरने चा केना the दकू? पाप लगतो नहीं लगतै त? तो बाबू पाप नहीं लगतै कुत्ता के जे छू। आई नून आ भात खबे ओइ में तोरा सबके पाप नहीं लगतो। ई कुत्ता तो सब एते टटा खा आ हम नून आ भात खाओ। ए एना करू उ राखो 1 घंटा आरो रुकतो तब बनतो तरकारी त खैया खुश रुकबा 1 घंटा फेर हम भुखले रहू अभी एते खा ला। अरे एक त 12 से 2 भेलै तो हमरा खाइ देबा कि नहीं देबा से कह हम खाओ कि नहीं आ कनियो ने कहने है भ गेलै हम जाइ छी माले जाल वाला घर में खा ले हम तोरा सबके दूरो पर दोरियो पर नहीं खबो हम जाइ छी ओने खा ले। देख त बाबू लोटा ले जाओ ना लोटा ले जाओ ना बाबू लोटा के ना छोड़ दे दियो ना यो ला जाय दियो आ चलो भीतरी ना सब खाइ छी चलू ना यो चलू ना खानो ठंडा होती भेगल बुढ़वा खती नून मिरचाई के चटनी आ भात चलो अपना सब मांस खा ले तू ही को जेने ओकरा सबके मन है तेने तोरो मन को बैठ के खा ले। ए बाहर में लाओ गर्मी है बाहर में बैठ खाइ छी बुढ़वा ओने चले गेलै। अहाँ कथि के छै अहाँ थारी ले लू ना हम लोटा लेके पानी लेके अबै छी दूध तोरी ने त हम बैठ गेली लाओ ने थारी उठा लेती हम लोटा धर गेल बुढ़वा अपन बुढ़वा के जगह अब हमर लू बुढ़वा त अले ढोलना बांध के देखै छी नून मिरचाई के चटनी आ भात खाइ लाओ ला हम जे लेने छी मांस लाओ न गरम गरम लू खाओ। अपना लागी रखली कि नहीं? हाँ ये हम अपना लागी रख लेली अहाँ खाओ न। ठीक छै बुढ़वा त खानाइ छोड़िए देलकै देखै छी बढ़िया भेलै बुढ़वा के। तो आ उ दुनू एके रंग छै पेट मदबा छै पेट मदबा दोसर खाए या नहीं खाए ले पानिओ पी ले ना कनी ले ना पानिओ पी ले हम पियब आ नहीं पियब केला वो हमर थारी धोतै आइ के बाद हम अपन थारी अलग कऽ लै छी। बाप रे केहन पतित भऽ गेलै छौड़ा सब हैं जब बुझलकै गार्जियन एना भऽ गेलै तऽ सबके बातमे बुझक चाही ने। ले ले पी ले पी ले ले पी पी ले जल्दी पानि पी ले ई सिंघौनी लागल ह ता जो नहीं पी बेटा जा बाबू कथि ला छिपा धोइ छथि। अब देखो तो ई थारी केना धोएबा तो दुनू प्राणी दोसर रूप में भ गेला। आम तो काल्हो तो उहे धोइली काल्हो के खाना में उहे देला नून आ मिरचाई के चटनी आ भात आइयो देखलियो उहे है तब चाहे छो ने बुढ़वा के हमरा समाप्त भ जाए बुढ़वा के कोनो बीमारी भ जाए ठीके है तो हम अपन काल्हि धैल हम अपने धो लेब नहीं कोनो बात है तो टेंशन नहीं ला। छिपा धोए में कोनो बात नहीं है बाबू लो हम धो देतियन ना। अब हमरा की कहै छथिन बाबू बेटा जे आनि के देतन हम सेहे बनबै ना। हाँ हाँ एहिमे तऽ हमर कोई गलती नहीं छै ने बाबू। नहीं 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 तोहर गलती नहीं तो दुनू प्राणी बढ़िया से बैस के जे मन जो से खा आ बुढ़वा के कते दिन के उमेर है ओकर एहन खाना खियाबा जे जल्दी 10 दिन में 15 दिन में कोनो बीमारी पकड़ ले आ बुढ़वा टी भ जाए तो ठीके है जे हमरा भेल देला हा से खैली आ 10 दिन 15 दिन से तो उहे बात खा रहल छियो देह हाथ साल के दोसर ढंग के भरैया सांस फेरैया। अब छोड़ा के हम कहिए कि नहीं कहिए इलाजो करवाला सेहो न हमरा कतौ पूरा रहल। हमरा की कहै छथिन बाबू हमरा उ जे कहथिन सेहे हम करबै ना। हम कहबो से बात तोरा खट्टा लगतो नहीं हमरा लेल कतेक बढ़िया नून तेल मिरचाई धके दै छा। हिनका सबके तो कोनो चीजे कहनाइ बेकार है। हाँ हाँ जाना लेकिन एगो बात बुझला कर्म के फल सबके भेटै छै। आइ हम एहि रूप में चलि एलियै हमरा कोई देखऽ नहीं चाहै छै। अच्छा ठीके है नहीं कोनो बात है देखलियै छौड़ा के फेर आइ डेली लऽ के जाइत अब कतऽ गेल डेली लऽ के तऽ बुझै छियै हम 360 दिन उहे प्रकार होतै आ हमरा लेल प्रकार रहतै नून मिरचाई के चटनी आ भात आ रोटी ठीके जे करै छ निमने करै छ। ए कतऽ गेलै डेलियो पहिन लेली ए गमछा लाउ न हमर उ जाइ चढ़ल ओहि पोखरी में रे सब मारि लेतै तब जबै हम सुनै ना तोरी के हमरा से पहले कोई पुग जतै तो सब माछ कथि कहलियै लाउ न गमछा लू हे 100 के इनका पीस के राखब चाची मछली मार के लाब। ठीक है उ जाइ चढ़ल पोखरी में बुझलियै जाउ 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 जल्दी त लहसुन उसुन सब कहिए ले ले हम अबै छी। आ ये बुढ़वा के लागी फेनु कथी बनावे ये ए बुढ़वा के लागी उहे ना नून मिर्चा या प्याज वैसे बेसी नहीं करब से कह दे छिए। ठीक है जाती जेहने बुढ़वा काम कलकै ओहने फल भेटली बुढ़वा के नहीं। अखन त कते बढ़िया मछली भात खैतियै त नून मिरचाई के चटनी रोटी भात। आ हमहूँ ओहन नहीं छी, हमरा जे कहती घर में से हम करबै न। आँय उ कहै छथिन उहे देवेला, हुनकर बात हम काट सकै छी, हमर एहिमे कोन गलती। जतरा पर टोक दे फट दबर करू ने जे करा कैसे देह में तो सके नहीं लगैया। छोड़ा हमरा सब बदल देलक, कर के की कर लगली की कोन लोड में पड़ गेली। सब दिन नून भात हमरा बुझाइए कोनो बीमारी भऽ गेल। एको छौ कतहु चलबै छी तऽ सक सक करै छी, कुछ नहीं फुराइए की भऽ गेल नहीं भऽ गेल। एते प्याज उखाड़ के छलैया सबके छलियै कमाइ के, एहि छाड़ा तऽ कोनो मतलब ना है। हम एते अरजली एते कैली धैली, हमरा दऽ दिअ सब दिन नून भात खैथिन बाबू। बाबू कहैत लाज नहीं लगै छै आ देतै नून भात खैथिन। आइ अपने दुनू प्राणी सब दिन खतो मांस तऽ मछली। अरे पतित सब कहाँके दयो न लगै छै जे बुढ़बाके आइ दाइले भात सब्जी बना दै छियै, दूटा अचारे धऽ दै छियै, कनि सोयाबीन बना दै छियै, सब दिन नून भात नून भात। अरे पतित सब आ कर, हम तऽ सीतारामके जप कऽ लेलियौ, आब जेना राम रखे बुझले। लेकिन जान बौआ तो सब दोसरके कल्पे भी तऽ देखऽवला कोइ और होइ छै। आँय मुदा देहमे शक नहि बुझाइए, कैला एना भऽ गेल। का 2 महीना भेल, 2 महीनामे तऽ देह हमर शक शक बुझाइए, देह केना दुन लागे जेना किछु भऽ गेल कि मने नहि नीमन लगैया कि खानाके असर है। आ देखो 5 मिनट काम के लिए चाव अभी चाव अभी। अब के हमार बात बुझते हैं, कतऽ जाऊँ हम। बाबू बाबू हे बाबू कथी भेल? नहीं कथा उठ ई छोड़ कतऽ छै आबै नहीं। उठ उठ फेंका ना वो दू तोरी फेंका ना चल। बतैली कथी भऽ गेलो कैला गिर पड़ल ना तेरी? बड़ कमजोरी बुझाइए। कमजोरी होइए? हाँ बड़ कमजोरी। तऽ कैला जाइ छ ओते रौदा में? अरे वो कथी हो सीताराम। अरे वनी जो ना हमरा लते, वनी जो ना हमरा लते भाग ना। तोहर सीताराम सीताराम मर जाता तब? मर जा मर जा, तू हमरा से अलग रह अलग रह, हम बुझ गेलियै तोहर बात। जो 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 कहना हम गिर पड़बा तो एने आब ना। तो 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 दे चल के रहना रे दे नहीं छुआई है। गोरा धोके आगे जो पहले गोरा धोके आगे। तो पहले ठीक हुआ ना निमन से। तोरा कथी भेलो से कहत हो खेत में? दम फूले दम फूले। कहियो कहला कि हमरा दम फूले? देह में सके न बुझाइए, अब कथी के कमी भ गेलै देह में। छोड़ हम कनी बेनिया ला जाइ छी। तो कनी आराम कर लता जइहा। हाँ बेनिया छोड़ा बड़ जने कथू में कथू बात हो कहिए देते। अभी केन बुझाए अभी ठीक हो जाए। ए कहाँ गेली? पानी लाओ ने एक लोटा। अब ते छी ये अभी छी त हल्ला कल्ला करै छी। ए लावे ने किनको ध्यान नहीं दे छी, बाबू गिर पड़ल रहले। ये कहाँ? ला पानी कुला हाथ मुंह कला। हम पहले पानी पी ले। कुला कहीं न पहले करे लागी ये मुंह कान नहीं पोछल। गिर पड़ल रहले। ये कहाँ ये? जाना फेंट आ गेल गिर कमजोरी भ गेली कहे। ना और नून मिर्चाई के चटनी भेल। हां मुंह हाथ धोबा ने? नहीं नहीं आरो आन दे पानी। पानी पी लेली भ गेल। तो एना कर आप के ना आराम बुझाय। रे कैला माथा फुकबै छै तोरा जोरे हम बाजऽ नहीं चाहै छी। ए अहीं पुछियो कथी कहे हमरा जोरे जरे खाली। हटू अहाँ देखो त खाली नून मिरचाई के चटनी आ भात खिया संग में है डेली बनले। हां ओइ में है मछली रहले। आब हमरा हमरा बाबू हिनका कथो नहीं भेले की होई हन तो दुनू में निमन से छा ना खा पी बढ़िया से तरुआ माछ मछली मांस खा। आ हमरा रात में नून मिरचाई के चटनी दादा आ दिन में जे छै भात में कनी और नून धऽ दऽ जे चहटगर लगतै खाय में। बूढ़ सूढ़ के दोसर चीज नहीं खियाबी नून मिरचाई के चटनी। हमरा की कहै छथिन बाबू हिनकरे बेटा हमरा कहै छन न करेला तब नहीं हम करै छियै। आय तरकारी आनि के देतै तब हम बनाइए देबन न हिनका। हां आइ 15 दिन से तो वह देखै छियो नून मिरचाई के चटनी भात रोटी नून मिरचाई के चटनी 15 दिन से वह देखै छियो। चलथिन ना बाबू घर में कई बाजी कहै छियो तो जा न हम जाइ छी ने हम एक रति जाइ छी बेनिया छोरा से एक रति देखा लिया कथू भ गेल की की केना हबे। के कहलकन बाबू हिनका करेला के कहते तो काबा से है करब हमरा बैठल हुई तोरा सुन के बैठ के अन पचत सकलिए ते गेली आय रे बा एको गो क्यारी न कमले अक्सा का के गिर पड़ले। कमजोरी भे गेलन बाबू हिनका। हां ओही द्वारा बुझलियै ना हम जाइ छी कनी डॉक्टर लग माछ माउस खाइत रहलियै त ठीक नहीं लाओ कर नाम सीताराम सीताराम नहीं लाओ कर नाम से हम कह देलियो। अच्छा ठीक है बाबू नहीं लेबन ना। आब जे जबे ना बाजार बाबू त अहाँ ने कोबी केतना हमरा तरकारी आनि देब। हम आनि देबो। हां आ सब दिन मुन लबै छो आ ओइ में आधा किलो कोबी ल लेते या आधा किलो परोड़ ल लेते नहीं होते हैं बाबू छोड़ दियो ना उ जेना करी ओकरा छोड़ दियो। त ओइ चूल्ही पर केना हमरा की आबा से पूछै छियो हम बाबू हमर करे के काम है ना हम दोसरे चूल्ही फूक लेबै। अच्छा छोरा जा हम कनी डॉक्टर लग से अबै छी। बाबू आधा लीटर दूध हो ले लेम त। हां ढौआ है। हां त की करथिन बाबू जहिया माछ मांस खाइत रहलथिन तहिया लेके नहीं अबित रहलथिन पनिये पनिये तहिया कमाइ छली आब नहीं सकै छी नहीं सकै छी दे रहत तब ना अकेले नहीं जइयथिन बेटा के लेके जइयथिन। उ लाठी दा कनी हम जाइ छी भ गेलै 10 डेग न चलल है कनको चलै छी थकदा का के बैठ जाइ छी आ डॉक्टर लग के जाय पड़ल। आ बउआ रुक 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 रुक। हां का कह ना। अरे तोरे से भेंट हम करे जाय चल पहले बैठ जा हमरे से। हां बैठ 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 साइकिल का। अच्छा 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 रुक देखी। हां कह ना। हां बैठ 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 बैठिया। हां बैठ ना। अच्छा कह। अरे गांव घर के बेटा भतीजा हाँ। डॉक्टर तू अपना लागी छे हमरा लागी त वहे सब छे। हां उ त है तोरा कुछ होय ह बुझाइया हक में छा। हां 10 डेग चलै छी कि नहीं देखिया ओही दुआरे तोरा लत जाय छलिया। तोरा त कमजोरी ह देह में। हां आ हमरा बुझाइया तोरा पांडु भ गेल ह देहो सब फूलल फूलल बुझाइ है ई सब कनी 2-4 दिन पहले देखने रहिया त ठीके रह आ अखन बुझाइया ई सब फूलल बुझाइया गोर सब देखत कनका है फूलल। ओ हमरो शंका लगिया रो तू घरे कथी खाइ छ नून बेसी खाइ छ? आय कथी कहले कहले अगर नून बेसी खाइ छ? अरे नूने खाइ छी कनी जी देखा बता कर त। हां तोरा लक्षण से हमरा बुझाइया पांडु भ गेल ह। अरे नून खाला से बीमारी होय छै? हां नूने खेला से ई बीमारी होय है। तू हमर बात बुझ बचवा के लला भैया के लला आ एक बाजी तू जा जनकपुर देखाब निमन से। एहि बीच में तू खाइ छा कथी से हमरा कहा त? अरे जहिया से देखी ना अब एगो सत्संग में पड़ गेली कंठी तंठी ल लेली। अच्छा तू कंठियो ल लेल? हां त बुझ गेलिया सब दिन जे छै ने सादा खाना भेटल। हां कहियो नूने भात भेटल कहियो कथू भेट गेल। हां ओहन रसगर चहटगर नहीं भेटल। आ पहिले त माछो मांस खा लेत होबा। सीताराम उ बात सब आब छोड़। अच्छा ठीक है ठीक है नहीं लेबै ओके नाम। अच्छा ठीक है बुझलिए बात। अब तू की कर, तू भैया के लला आ जा एक बेर तू बढ़िया डॉक्टर से एक बार तू इलाज कराब, नहीं तो कमजोरी से दोसरो बीमारी भ सकैया। हौ काका ओना तो नहीं कहक चाही, लेकिन हमरा बुझाइया एहि बीमारी में अंडा मांस माछ। सीताराम सीताराम कथी बजै छै? सुन न, ई सब खेला से ओहनो दूर भ जा सकैया, लेकिन आब तू तो कंठी छह ल लेने, आब एहिमे तो किछो कहल नहीं जाइया, लेकिन ई चीज सब तू अखन तो ख्याल लगबा तो हमरा बुझाइया ई बीमारी दूर भ जेता। अरे तो कंठी उतार दिए? अब हम तो उतारे ला नहीं कहब, नहीं नहीं नहीं, लेकिन ल लेने छह समस्या है तो समस्या के अगाड़ी तो कथी करबा कंठी। अगर उतार के खाही वाला बात है तो खा जे लेबा तो शरीर तो कम से कम ठीक रहते, लेकिन खाहू के हम सलाह केना के दिया? अरे कथी ल के जाए आयब। हाँ। आब सीताराम अही ढंग से ठीक छी बुझले, उ बात कहै छै तो तोहर बात हम मानै छी, डॉक्टर लग बाजी भेंट कर लै छी। हां अच्छा, एक बाजी तू बड़का डॉक्टर से देखाब। हाँ। आ तेकर बाद में जे जना होते से तो डॉक्टर साहब कहिए देथिन। अच्छा जो तोरे लगन हम भेंट कर जाय छी। अच्छा ठीक है, तू एक बाजी जा आ भैया के लइए के जइहा, ओनाहिते नहीं जइहा, अकेला नहीं जइहा। डॉक्टर सब बात नहीं कहे है। हाँ सब बातो नहीं कहते, आ कोनो चीज कहू वाला रहे है तो ओकरा कहि देते तू अपना हिसाब से करते ने, आ तोरा जे कहते तो तू मानबे नहीं करे छह, तो बीमारी अपने मात्र नहीं जाइला होय है। हला सरिया के जा पुगा दिया घरे। नहीं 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 हम चल जाब। अच्छा ओते ओते ला होते काका ला निमन से जइहा। जो जो हैं अब हमरो कनी शंका लगैया, मांस मछली खाइ छलियै क्या देह में शक्ति रहै छल, जहिया से छोड़ि देलियै तहिया से देह लसपसायल जी का बुझाइया, खाने के नहीं तो दिक्कत है। अच्छा एक बार डॉक्टर लग जाके भेंट कर लै छियै। वो डॉक्टर ई तऽ कनिका पढ़ल है, गाँव घर के है, वो तऽ बेसी पढ़ल, वो तऽ सब बात बुझैत। कनिया। हाँ बाबू। कहाँ गेलो छौड़ा? हाँ की जाने बाबू, ओनिये कारी गेल न, अब केने कारी निकललथिन से नहीं हमरा मालूम है बाबू। की कहियो, डॉक्टर लग गेल छलियो, बेनिया न है। हाँ तकरा ला। आ की कहलकन डॉक्टर साहब? ओ की कहते डॉक्टर, ओ तो हमरा बुझाइया तेहन तेहन बात छौड़ा कहि देलक तऽ हमरा तऽ डर लागि गेल। ओ कहैया काका देह हाथ तोहर देखै छियौ फूलि गेल, केना बुझाइ छौ तोरा देह हमर फूलल है? हाँ बाबू, हिनकर तऽ देह हाथ तऽ हमरा फूलल बुझाइया, लेकिन बाबू आँखो हिनकर पियर हमरा लगैया। ओहो छौड़ा तऽ सेहे कहै छल हमरा, काका तोरा हमरा शंका लगैया, आँखो देखै छियौ पियर, देह हाथ फूलल बुझाइ छौ, गोर तोर सब फूलल ह। बोलू तो कनिक जे छै नून तून बेसी खाइ छह, से सब हमरा कहै छला। कनिया कहा तऽ से बात तू केना बुझि गेलैया? बाबू उ डॉक्टर है तऽ बुझतै नहि हिनकर बीमारी कथी है से। तऽ उ छोरा देहे देख के कहि देलकैया, आ फेर कहि देलकैया जे काका हम उ खून तून नहीं जाँचै छियै बुझला, तो बोलू जनकपुर में बड़का डॉक्टर ला जा आ खून तून पिसाब तिसाब सब जाँचतो आ उ डॉक्टर सब बात तोरा बता देतो। कहलक डॉक्टर ला जाके अब हम की करू, जाऊ कि नहीं जाऊ से कहा? चल जैथिन बाबू डॉक्टर तर देखावे ला। तो हम अकेला जबै तो होतै? हिनकरा लेके जइयथिन। चल ना बाबू बैठियो। गेल ला डॉक्टर ला? हाँ गेल छलियै। स्नान कैले हा? पहले तू कहा ना गेल ला कि नहीं? हाँ गेल छलियै। कथी कहलको? उ तऽ कहै छै जे आँखि कान सब हो पियर भऽ गेल, देह बोलू फूलल जी कहो जे हमरा ओना तऽ हम नहीं कहबो, लेकिन हमरा शंका लगैया तोरा पांडु भऽ गेल हो। अरे पांडु कथी होइ छै रो? पांडु रोग निकलल है अभी से नहीं जाने छै, मोट भ जाए, फूल जाए, किडनी खराब भ जाए वैसे हैं। तो आँखि तऽ पियर देखै छी हम हो। आ तब तो सब दुनू प्राणी कहियो नहीं विचार करै छै ने। एते नजदीक से आके कहियो बतियेला? एना बैठ के कहियो बतियेला जखुनता आबै छ तखुनता लड़ी ला चाहे छ। त कहलकै डॉक्टर ल जाय के, बड़का डॉक्टर ल। बोलो हमरा ला जांच उच के साधन न है, खून जस्तो पेशाब जस्तो ई सब जस्तो। कत कहलको जनकपुर जाइला? हाँ। ये बाबू के जनकपुर ले जइयो बुझलिए, आ बढ़िया डॉक्टर से देखा दियो, हमरा डर लगे। बढ़िया डॉक्टर तो देखा दिए लेकिन पाइयो होके चाही, पाइ हो न गब्बाओ। नहीं नहीं तोरे भरोसे हम जिए छी, तू ही जे कुछ करबे तो होते, नहीं तो हम नहीं जियब। नहीं लगल है बेनियाला हम गेलिए ने। कथी कहै छ अहुआ तू अकेले जेबो? त नहीं जेबे त कथी करबे? हम पूछे छै ई त ई कहै वीर रे, हम कहै छियो पाइ ताइ रखने छ, ओए जनकपुर जेबा त ढौवा कनी बेसी लगे जाय पड़तो, रखने छ? तोरा ला पाइ न हो। ए है आएगा पाइ आइए नहीं जे इलाज जे करबै त ई गांव समाज अपना सबके की कहते हैं? अहू टाइम में बाबू के इलाज करावे ला यहाँ के पैसा नहीं है। आय हमरा है, रुकू बैठू अहाँ, हम दै छी बाबू के लाई पैसा। तब लग आ तू तो यार भजा आ चल। हम तैयारे छियौ रे बौआ, हम की तैयारी। ए कथी बोले कते लेट लगेने है एकरा तो पैसा निकाले के नाम में। कहू लोग कहै छै जे कंठी ल लही त निमन रास्ता भ जाइ, आ हमरा की भ गेल? उ छौड़ा कहैया पांडु पकड़ि लेलकै, देह में शक नहि बुझाइया, घर में अपने छौड़ा मारि करै छै, हमरा ल ढौआ नहि हो। ओतऽ धान के पुतहुआ कहै छै लू ढौआ, कते ढौआ ले? आइ छौड़ा के आँखि में पानि न है, की जाने गेलियै कोन संस्कार के भ गेलै से। कथी बन बनाइ छ? चल सुनै तैयारी भेलै? चल नहीं पकड़ा पड़तो अरे, ओते कमजोर नहीं छी, पहलवानी खेलले छी बुझले। चल ये बढ़िया से ले जइयो ना। हां जाइ छियै। चल डॉक्टर साहब छथि यहाँ? जी जी छै। कहू ने की काम छै? जचाबो के छै बाबू के। जचाबे के छै? पहिले बैठू ना अहाँ सब, जाँच होबे करती की। बैठू बैठू अथी से बैठू। अच्छा तऽ पेशेंट के छै? या बाबू के। अच्छा नाम कहल जाउ ना। रंगरसिया। रंगरसिया आ रंगरसिया। उमेर कते छै? उमेर कते हो बाबू? अरे 60 है रे। 60 60। आ घर कतऽ छै? शांतिपुर। शांतिपुर? शांतिपुर 8। शांतिपुर 8। अच्छा लू 500 रुपया दियौ। 500 रुपया? हाँ 500 रुपया दियौ पूर्ति चार्ज। वही छली वो गाँवे में ठीक बात इधर जनकपुर चला तो 54 लियो 500 हजार रुपया हवे। चेक भऽ ने 500 रुपया के बाद लास्ट में दे देल जाय टाइम में। दवाई में बताइए 500 रुपया हम नोट कर दी। अच्छा हम 500 रुपया में लिख देलिए, 500 बाकी है, आप बाद में कटवा लेब ना। चलू भीतर चल जाओ, डॉक्टर साहब भीतर बैठल है, चलो चल जाओ। नमस्ते। बैठ बैठ। बिरामी के छै? अइ बाबा बस बैठ बैठ। ये उठ जा। रंगरसिया नहीं? उनका जोर जोर से सांस ले, ठीक है? जोर से सांस ले। कनी आब जोर से। नहीं गुदगुदी लगे। ये अहाँ स्थिर रहू ना, गुदगुदी लगते। सांस लू जोर से। हाँ ठीक। हाँ ओना केना करै छी? गुदगुदी लगे यो। जांच होइ छै, जांच कर रहल छी। सांस लिउ, सांस लिउ। हाँ सांस। हाँ अच्छा बेड पर सुतू त। सुतू सुतू। अरे कथी होइया? अरे सुन ना। हां हाथ बढ़ै छौ ना कथु कर जांच करे देखो चेक हाथ बनैयो चेक करै छी कोना अस्थिर से रहू ना। हाथ नहीं बढ़ै छी ओना बान्ही पड़े चेक करे के लागि। अस्थिर रहबै तब न जांच होतै निमन से। ने फुलै हो अस्थिर से रहू ना। देखू त बाँहि फुलै हो। चुप ना देखू न रहिला अस्थिर भऽ ओना में जांच होतै। तो चोपा के मुंह बंद कर दियो। भऽ गेलै अस्थिर से रहू। जांच करऽ वाला बात जांच करै छी एना कऽ तऽ अहाँ जे एना करबै तऽ होतै। आब उठि कऽ बैसू तऽ अस्थिर से उठा। रुकू देखो तो देखो तो जांच कर दू ना। चुप ना तो पेट में औरी भोकै है। औरी नै भोकै छै ई जांच होइ छै एना कऽ। देखो तो देखो तो गुदगुदी लगैया। अरे अच्छा ओ ठीक है उठ उठ आओ बैठो। गुदगुदी लगे अहाँके आब आराम से। सीढ़ी है सीढ़ी है गुरुआ चता तता लड़े लगे छ तू। हाँ आब कहू तऽ अहाँके कथी होइया? अरे तू हमरा पगला देबे। डॉक्टर ई है त ई जानते कि हम जानबे से कह ई हमरा कहै छै कथी होइया। एहि में भोकै है एहि में भोकै है गुदगुदी लगै छै एकरा टाइट कर देले चलिया आ बाबा के पूछै छै कथी होइया। रे बाबा पूछबै हम तब ना अहाँके कथी समस्या है कहबै हमरा तब ना हम बुझबै। तोरा माथा खराब चलो ढौआ कुटुर कुटुर कटै छलो। केहन डॉक्टर लग तो लइले है से कह। रे डॉक्टर तो नीमन है कले बेचारा तब ना जांच करतो। जब तक तब तक घर है ये रे अस्पताल है चुपचाप रह जे जे कहे से सुन ना। हम नहीं देता है चल देखो पिटा ले कते के बारे को पिटा ले पिटा ले ना तो कहे क्यों छे जब की भेल अहाँके कैला अहाँ एना हल्ला करै तकरे बा फेर कहै छी की भेल। हम पूछै छियौ हमरा दुख बीमारी आयल तब न हम डॉक्टर लग आ डॉक्टर हमरा पूछै छी अहाँके की होइया ते डॉक्टर कथी के भेलै रो? अरे डॉक्टर नहीं पूछते तो क्या पूछता? अरे रे उल्लू रे से बढ़िया था बढ़िया डॉक्टर एना के हाथ झुलकैया आ एना के आँख देखलकैया आ कहलकै काका तोरा हाथ में देह में तऽ खूने नहीं पांडु भऽ गेल। ई कथी कहलकौ? कथू कहलकौ? रे हम तऽ जांच करब अहाँके पूछब की समस्या है ओकर जांच करब। जांच में जे रिपोर्ट हेतै से हम कहब ओकर दवाई करब इलाज करब। रे अहाँ कहबे ने करै छी जे की समस्या भेलै बा कहै छलियौ तोरा तो चलै छै उठ उठ चलै छै ई जांच के लुइ ढंग नहीं आ एना करैया तऽ एना करैया चकोई पे कथी बुझ गेलियै बुढ़वा तोरा तोरा इलाज नहीं तोरा मरऽ के लिखल हो तो चल घर चल। रे सैतान लै से बढ़िया त बेनिया डॉक्टर नै छुलकै या कहि देलकै आ उ की कहलकै तोरा पांडु भ त कैला ले ला जनकपुर उ नून बेसी खाइत होबा आ देखी सब बात मिल गेल। ई कतू कहलकौ? तो चल सोझे 500 रुपया ल ले चलो उ बेनिया फिरता दो डुबा फिरता दो चलो ना भैया गाड़ी ले छी फिरता चलो ना पैसा पैसा पे लागल डुबा फिरता ले। केहन लोग सब है एहन एहन एगो दूगो पेशेंट चलबो तो डॉक्टरो सनक जेतै। अब कहबे नहीं करे से की समस्या है तो हम ओकर इलाज की करिए से कहू। हमरा तो बुझाइए ई सब शिक्षा के कमी से एना है। ई सब यदि पढ़ल लिखल रहते तो अवश्य ई बात बुझते जे डॉक्टर लग जाइ छी तो ओकरा समस्या कहबै तो ओहि हिसाब के डॉक्टर जांच करबैते तब हमर इलाज है। लेकिन ई सब एकोटा बाते नहीं बुझै छै। अच्छा ठीक है, ओकरा बेनिए डॉक्टर कहने बड़ नीक छै, जाउ बेनिए डॉक्टर लग जचाबो। चलो ठीक है, बेनिया डॉक्टर कहलकै। हमरा तऽ आब बेनिया डॉक्टर के सब बात निमन लागि गेल। कहलक मांस मछली अंडा ई सब खाओ, शरीर में ताकत होतो ऑटोमेटिक रोग भागि जेतौ। कथी में हम फँसि गेल छलियै, कथी लागि गेल छल हमरा, आवेश में पड़ि के ई सब कऽ लेली। मुदा आब हम बुझलियै। कतऽ रुकि गेला चलबा? अहाँ चलै छी, चल। माथा आब हम बुझि गेलियै, आब हम बुझि गेलियै खान पीन पर सब कुछ असर पड़ै छै। खूब जाके खेबै पीबै मांस मछली अंडा सब ठीक हो जेतै। हमरा बुझाइए ई कंठी महाराज हमरा नहीं धरल, मुदा हम एकरा निकालिए तऽ निकालिए केना? निकालि देबै तैयो दुख लगैए, नहीं निकालै छियै देह दोसर ढङ्गके भेल जाइए। डॉक्टर हमरा कहि देलक जेहे सेहे, अब हमरा शंकाके बीमारी है, हम बल्कि जलमे जाइ छी आ ओहिठाम डुबी मारबै। इनकर इच्छा होतै चलि जाइके तऽ चलि जेतै, आ नहि हमरामे रहऽके होतै तऽ रहि जेतै। मुदा जलमे ओना कतऽ फेकबै हम? जलसँ एनी तऽ कोनो बाते नहि करऽके। हम जलमे जाइ छी, हम देखै छी एक डुबी मारि कऽ केना की होइ छै। महाराज देखा तो हमरा पर श्रद्धा हो तो रही है, आ नहीं हमरा पर श्रद्धा नहीं हो तो निकल जाइ है, फिर हमर दुख नहीं लगैया। ओ भाई साहब साहब, और तुह सब देखैत रहा, हमरा पर इनकर सुरक्षा हेतै तो रहतै, आ नहीं हेतै तो अपन निकल जेतै, फिर हमर दुख नहीं होबक चाही। हम डुमी मारै छी आ देखै छियै, उनकर इच्छा होतै रहके तो रहतै, आ नहीं तो निकल जेतै। जा साँचो चलि गेलै। अरे बा हो महाराज देखा तो हमरा राखऽ चाहे तऽ आबऽ घूम के, हमर दुख नहीं लगाबा। तो निकलि गेला, हमरा में नहीं रह के मन हो। ठीक है, हम गोर लगै छियो, तू अपन रास्ता नापि ला। अपने के विचार नहीं रहलै हमरा प्रति रह के तऽ निकलि गेली, बहुत निमन बा। आब अपने अपन रास्ता अपनायल जा आ हमरा विदा देल जा। ओ भाई, ओ तो सब देखैत गेल हो, इनकर मन नहीं छै हमरा जिम्मा में रह के, ताहि दुआरे हम इनका अनुरोध केलियै यऽ। अपने के इच्छा छै तऽ गला में रहू, आ नहीं इच्छा है तऽ हम डुबी मारै छी, अपने चलि जायब अपन रास्ता पर। तऽ डुबी मारलियै ने चलि गेलै, तऽ आब गोर लगै छी, अपने अपना रास्ता में जायल जाय, हमरा माफ कऽ दिअ। कनिया लाबा कतू खाय ला तऽ लाबा, लाबा कथी खाय ला से, बड़ भूख लागल। हाँ बाबू, कतू खाय ला तऽ लाबा ना, भूख लागल हमें। बाबू हिनका लागी कोबी के तरकारी आ भात बनैले छियन। तू अपना सब ला कथी बनैला? ओकर नाम कथी ला लै छथिन बाबू? हम सब तऽ मांस बनैली आ भात। तऽ लाबा ना उहे मांस भात। कथी कहलथिन बाबू? गिदिया गिदिया गई कथी के नाम हिलने छथिन? हिन तऽ कंठीन पहनले छथिन ना। देखा केकरो बलजोरी रखबै ठीक बात नहीं भेलै। उ कंठी के हमरा जोरे रह के चित नहीं मिलै छलै, कंठी निकल के चलि गेलै। तब हमरा की कहै छै, हमर कोनो दोख? आय कंठी निकल के चलि गेलै? कंठी निकल के हिनकर कहाँ चलि गेलन? कहै छह कंठी केना निकलि गेलै? अरे पोखरी में डुबी मारलियै, जखन ते डुबी मारलियै ओ अपने मुड़ी तक निकलि गेलै। आ हम गोहराबो कलियै, देखा हमर दोख नहीं लगबा, तो आबा तोरा में शक्ति होते आबा, हम मारे छियो डुबी नहीं अबै तो हमर में कोन दख? लबा जी से लबा। बाबू एकर मतलब अहाँ माछो माउस खबै? आब देखो हमर मन तो नहीं छला मुदा कंठिए के मन नहीं छले हमरा देह में रह के तो हम की करबै से कहा निकल गेलिए डूबी मारलिए निकल गेलिए चार आदमी के साक्षियों राख देलिए। हो देखो भाई एहन एहन बात है लावा बढ़िया बड़ खुशी मन भेलै बाबू। आप तीनों आदमी अपना सब बैठ के माछ माउस खाए लाबा न मन छटपटा रहल है भूख से। लेकिन बाबू भात तो सठ गेल है। अरे भात नहीं घट गेले ने चूड़ा मुरही तो है घर में वह जे सिक्का पर टांगल हो वह लाबा न उतार के। हाँ बाबू मुरही तो है। की भेलो? लेकिन बाबू हिनका हम खाए लागी अपना हाथ से नहीं देबन। कथी ला कथी भऽ गेलो? हमरा पाप लगतन। कहला तोरा पाप लगतो से कहा ना? नहीं हिन पहले कंठी रहलथिन पहनले वही दुआरे हिनका हम नहीं देबन अपना हाथ से काट के। अच्छा ठीक है तो नहीं लेबा तो हम अपने लबै छी वह तो टांगल से छै ना। हाँ अच्छा हम अपने लबै छी ओहन पाप के काम हम नहीं करै छी। देखू तो देखो त कतेक सुंदर तरकारी सब बना के रखले चलाए आ हम कहै छलियै हमरा सब दिन नून भात खैथिन बाबू चटनी भात खैथिन ए देखो त तब हमरा देह में एते कमजोरी भऽ गेल छल की हैं। आप बुझलिए जे खान पीन की होइ छै आ केहनो रोग विषाण खाने पीन से भऽ छै। चला कते निमन स्वादगर है। आ कहा था बदमाश सब अपने खाइ छल की से की आ हमरा दै छल नून रोटी नून भात। तो वहाँ खनते आबै छै खाय ला खाय दे ना। ओ भाई साहेब सब ओ अहूँ सबके कहै छी कोनो चीज बल जबरदस्ती नहीं करबाक चाही। बल जबरदस्ती केलिए आ यदि ओनी के इच्छा नहीं भेलै तऽ विकृति पैदा लऽ लेत। ताहि दुआरे अपनहु सबके कहै छी कोनो काज करी तऽ पूरा सहमतसँ पूरा राय विचार लऽ कऽ। आब देखियौ हम रिस पीतमे आबि कऽ ई काज कऽ लेली मुदा हमरा नहीं टिकल ताहि दुआरे हम माफी मांगै छी। तैँ ने हिनका कहलियै जे हमरा पर इच्छा अइ तऽ रहू आ नहीं इच्छा है तऽ हमरा विदा दिअ हमरा माफ कऽ दिअ। आ देखियौ डुबी मारलियै यऽ आ ओ निकलि गेला। कतबो हम अनुरोध केलियै आउ अपने आउ यदि हमरा पर इच्छा है तऽ आउ हमरा गलामे समा जाउ लेकिन नहीं एलखिन तऽ ठीके छै। नमस्कार करै छियनि अपनहु सबके नमस्कार करै छी जे कोई भी काज करी तऽ बुझि सुझि के करी किछु दिन अभ्यास कऽ के करी। सुनू भैया कोनो प्रलोभन खेलबै।